बयान पर एबे सरगरम राजनीति कहीं बीजेपी को एमिति कहले बद्री कौन पाई बद्री कहले आमे करिछु भूल। बद्री विस्फोरक बयान को नहीं तेजुछि राज्य राजनीति। एभली बयान को नहीं एबे चर्चा जोर धरुछि। तेबे बद्री कहीं एभली कथा कहले ताकू नहीं चारिआडू करा जाउछि समालोचना। बीजेडी वरिष्ठ विधायक बद्री पात्र बयान को नहीं सरगरम होइछि राजनीति। अतीत में आम दल भूल करिछि। बीजेपी रे टिकेट पाइथिबा किछि प्रार्थी को आनिकी आम दल रे मिसाइले वर्तमान बीजेपी सांसद मानकु नै जाउछंती। यह उभय दल पई क्षतिकारक। एते वर्ष क्षमता रे रहिला परे गोटे निर्वाचन मंडली पई भल प्रार्थी तयारी करि परिथांतु। अन्य दलरु धार आनिबा आमे भूल करिछु बोली कहिसंती। आहुरी कहिसंती जे बीजेपी जहा करूछि सेइटा भी भूल। आदर्श बदली नथिबा लोकंकु आनी राती अधरे आनी सकाळु प्रार्थी कले सेमाने हारुछंती। आदर्श जनित संकट रहुछि। सेमानकु भरोसा करी दल आगेई परिबो नाही। एहा द्वारा दलर क्षति हेउछि। एहा भल परंपरा नुहे बोली कहिसंती। तेबे एठी सबुठु बड़ प्रश्न जड़े बीजेडी वरिष्ठ विधायक एमिति कहिबार कारण कोन होई पारे। बीजेडी रे सब किछि ठीक नाही कि एमिति नाना प्रश्न एबे उंकी मारुछि। रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।